प्रसाद पंचायत में एना किया छै जे तैयो महिला के एखनो बाध बोन में जा पड़ै छनि नित्य कर्म करऽ लेल? से के जा पड़ै छनि एहि दुआरे जे एहिठुमका जे कार्यकर्ता सरकार तऽ योजना देलखिन, मानि लिअ शौचालयवला, शौचालयमे जे सक्षम छलथि जे सब हुनका सबके तऽ ओ बना लेलखिन। बहुत एहि टोल पर तऽ केओ नहि कहि रहल छथि जे आइ बनेने छथिन। एहिठुमका जे मुखिया जे बनलखिन तकरा बाद जे बनलखिन जे जाहिमे काज चललै ई लालके रिजिनमे जहन ई स्वच्छतावला चलऽ लगलै, लाल मुखिया एखन भविष्यमे जे छथि छलथि एखन तक, हिनकामे किछु वार्डमे बनि गेलै आ किछु वार्डमे देखबे नहि केलखिन। ई कहलखिन सीधा जे हमरा जे वोट नहि देलक ओ तऽ हमर ओकरा तऽ हम बादमे ने देखबै, पहिने हम अपना वोटरके देखबै। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिला के मधेपुर प्रखंड के प्रसाद पंचायत। प्रसाद पंचायत के प्रसाद गाँव छै, वार्ड नंबर 9 छै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे चंद्रशेखर महतो जिनकर 5 साल के पिछला कार्यकाल रहलनि हैं, कतेक काज हिनका सब लए केलखिन हैं और कोन कोन योजना के लाभ हिनका सब तक पहुंचा देलखिन हैं। सरकार द्वारा एतेक रास योजना छै, घर बनेनाइ होइ या शौचालय बनेनाइ, मनरेगा में तरह तरह के काज छै जे कऽ कऽ अहाँ लोक के जे छै से हुनकर जे दिक्कत छनि ताहिसँ छुटकारा दिया सकै छियनि। तऽ चलै छी हुनका सबसँ बात करै छी। ओहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी फेसबुक पेजके लाइक और शेयर जरूर करी। तऽ चलू काकी सबसँ बात करै छी और पूछै छियनि मुखिया जी कतेक काज केलखिन हँ 5 साल में। की नाम छै काकी अहाँके? विमला देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? किछु नहि केलथि हमरा सबके, किछो काज नहि भेलै। नहि नहि, हमरा सबके इंदिरा आवास नहि देने छथि, घर लए पाइ नहि भेटल छै। नहि। तऽ जाइ छियनि मुखिया जी के कहऽ लेल? मुखिया जी मिलबे नहि करै छथिन तऽ कहबै की, मुखिया जी रहै छथिन भट्ठा पर। एलथि हँ कि नहि 5 साल में एको बेर? नहि, कहियो नहि। आब एखन वोटके काम छनि तऽ अबै छथिन। एखन आबै छथि वोटके पर्चा बाँटऽ लेल? हँ। पैखाना बनेने छियै कि नहि? बनेने छियै। तकर पाइ भेटलै? हँ, ओकर मिल गेल। कते? 12,000। पूरा 12,000? हँ, पूरा 12,000। घूस तूस नहि लगलै? नहि, घूस तूस हमसब हमरा सबके जीविका तरफ से मिललै, बनलै। अच्छा, पोल पर लाइट सब लागल छै अहाँ सबके टोल में? हँ, लागि गेल छै। लागल छै? हँ। ई नहि लागल छै? कहाँ लागल है पोल पर लाइट? कहाँ लागल है? अहाँके घर लए नहि पुछलहुँ, आ पोल पर पुछलहुँ। हँ, टोल में पोल पर नहि, पोल पर नहि लागल हँ। तऽ ई मुखिया जी के काज छनि तैं पुछलहुँ। अहाँके की नाम छै? कंचन कुमारी। कनिक जोरसँ। कंचन कुमारी। की दिक्कत छै, की सब अहाँके भेटलै या कोनो योजना में लाभ पिछला 5 साल में? नहि, कुछो नहि। किछो नहि भेटलै? घर तर ला पाइ नहि भेटल छै? नहि, हमरा कुछ नहि भेटल। नहि? नहि। पैखाना बनेने छियै? नहि। नहि, नहि बनेने छियै। तऽ पिछला 5 साल में मुखिया जी की सब काज केलथि हैं? कुछो नहि। एकोटा काज नहि? नहि। राशन कार्ड छै? नहि, राशन कार्ड अभी नहि। किया फॉर्म तऽ हम नहि भरने छियै राशन कार्ड के? नहि, अभी नहि भरली। तऽ एको बेर नहि भरने छियै एखन तक फॉर्म? नहि। अच्छा, इम्हर आंगनबाड़ी छै कि नहि बच्चा सबके? हँ छै। जाइ छै बच्चा सब? हँ, बच्चा सब जाइ छै। खुजल छै? हँ। तऽ ओतऽ दै छै जे देबाक चाही बच्चा सबके, खिचड़ी सब दै छै की सब? सब दै छै। से सब दै छै? हँ। होइ छै पढ़ाइ लिखाइ जाइ छै? हँ। अहाँके की नाम छै? प्रिया देवी। यौ ने जोरसँ, जे अहाँके दिक्कत अइ अहाँ सब नहि बजबै तहन फेर हम हमरा हमरा कोन एहिमे? हमरा सबके तऽ लैट्रिन बाथरूम नहि बनल यऽ। नहि बनल अइ? नहि। तऽ कतऽ जाइ छियै? बाधे बोन? बाधे बोन जाइ छी, कतऽ जाय। तऽ मुखिया जी के जाकऽ नहि कहै छियनि? मुखिया जी के की कहबनि जाकऽ, गरीब के मुखिया सुनै छथिन, कोइ सुनै छथिन? मुखिया छथिन तऽ ओ नहि सुनथिन तऽ के सुनथिन तहन? घर तर लए पाइ भेटलै या? नहि, कुछ कुछ भी नहि। की कहलखिन मुखिया जी? जनता के नहि चिन्है छथिन तऽ जनता केना चिन्हतै मुखिया के? अच्छा, जनता के ओ नहि चिन्है छथिन। नहि, एबे नहि करै छथिन तऽ चिन्हतै केना? मुखिया केना बनलखिन? ओ तऽ आगाँ भेल ने बनि गेलखिन, लेकिन एबरी जनता के नहि ने चिन्है छथिन। अच्छा, एहि बेर नहि चिन्है भऽ गेलै तऽ चिन्है छथिन। आ फेर बेगरता भेलनि, फेर अबै छथिन। की नाम छै दया के? हमर छै सुदमा देवी। तऽ पिछला 5 साल में मुखिया जी एको बेर एलथि हँ कि नहि अहाँ सबके स्थिति देख? नहि एलथि, नहि पुछलथि अछलथि हँ की अहाँ सब कहियै, कहल किछु नहि। एको बेर घुमो कऽ नहि एलथि। एखन आबै छथि कि नहि वोट मांगऽ लेल? आब केना औता, आब तऽ हुनकर काम छनि तऽ औता ने। एखन आबै छै। और की सब काज भेलै अहाँके? कोनो और योजना में लाभ, घर तर ला पाइ भेटलै या? नहि भेटल, नहि जे जीतल तऽ नहि हमरा सबके। नहि। पैखाना बनेने छियै? वएह जीविका तरसँ बनल छै। बनल छै। हँ। तऽ ओहिमे मने अच्छा, तऽ मुखिया जी द्वारा और की सब काज भेलै 5 साल में? कुछो नहि, कुछो नहि। नहि, हमरा पैसो नहि उठ एलै हन, हमरा कहाँ एलै हन पैसा? पैसा नहि हिनका आयल? सबके एलै पैसा, हमरा बड़की के एलै आ हमरा मझली पुतोहके नहि एलै। तऽ जाकऽ पुछलियै ने पाइ नहि एलै तऽ? किछु नहि कोइ पुछलियै। अहाँके की नाम छै? रिंकू देवी। कनिक जोरसँ बाजू। रिंकू देवी। की दिक्कत छै? कोइ दिक्कत नहि छै, कोइ दिक्कत नहि छै। सबटा भेट गेल छै? नहि नहि, दिक्कत तऽ बहुत कुछ छै, दिक्कत कुछो नहि छै। अहीं कहि रहल छी कोइ दिक्कत नहि छै। घर तर लए पाइ भेटल छै? नहि, कुछो नहि। पैखाना बनेने छियै? नहि। तऽ जाकऽ कहै छियै ने मुखिया जी के? हँ, मुखिया जी के कहै की छियै। कहै छथि? कहै छथिन बनि जेतै। बनि जेतै मतलब कहिया बनतै? कै साल से छथिन? बनैयो पहिले तब मिलत। ओ तऽ पैखाना मे से छैहे जे बनेबै ताहिके बादे मिलत, लेकिन घर तर लए पाइ भेटलै? नहि, कुछ नहि। तऽ कै साल से मुखिया जी छथि मुखिया? 5 साल से। अच्छा, 5 साल से छथि। तऽ पिछला 5 साल मे एको बेर एलथि है कि नहि टोल पर? नहि, एको बेर नहि एलथि। ई नल जल वाला पाइपलाइन सब लागल छै? हँ, लागल छै। पानि आबै छै? पानि अबै छै, महीना मे एक दिन नहि आयल। अच्छा, महीना मे एक दिन? हँ। आ बाकी दिन कहियो नहि आबै छै? अहाँके की नाम छै? जानकी कुमारी। अहाँके की की भेटलै आ कोन कोन योजना मे लाभ? कोनो भी योजना नहि मिलल हन। किछो नहि? कोइ नहि। घर तर नहि बनेने छियै? कुछ नहि। पैखाना? ना। तऽ सब गोटे बाधे बन जाइ छियै? दिक्कत नहि होइ छै? होइ छै दिक्कत। दिक्कत होइ छै ने। तऽ जाकऽ मुखिया जी के नहि कहै छियै? मुखिया जी कोइ सुनवा नहि करै छै। जब इलेक्शन के बेर अबै छै तब इंसान के चिन्है छथिन। तखने टा जनता के चिन्है छै। बस। राशन कार्ड सब बनल छै कि नहि? कुछ भी नहि। एगो नल जल जे लगेने छथिन, एगो नाम देने छथिन नल जल के, वार्ड नंबर एगो नाम देने छथिन जे नल जल योजना छै, लेकिन नहि आबै छै। लेकिन कोइ लाभ नहि कोनो जनता के दीदी के नहि। कतेक दिन पहिले लगलै? साल भरि भऽ गेल तऽ। 2 साल। 2 साल। एको दिन पानि नहि एलै? बस नया जब छलै तऽ 1-2 दिन एलै, ओकर बाद कोइ नहि। ओकर बाद फेर कहियो नहि। देखैयो लए नहि एलखिन जे चलै छै या नहि चलै छै। आ जेकरा नहि छै ओकरा तऽ दिक्कत हेबे करै छै नल जल के। तऽ ई जे पोल पर लाइट सब नहि छै तऽ पूरा टोल अन्हार रहैत हेतै राति? लगै छै ने अन्हार। तऽ अहाँ सब जाकऽ नहि कहै छियै मुखिया जी के? मुखिया जी नहि पहचानै छथिन ककरो। मतलब जनता के नहि चिन्है छथिन? ना। अहाँके देख सकै छियै जे लगभग हर केओ कहलथि है जे ओ सब जनता के नहि चिन्है छथिन। तऽ पछिला 5 सालसँ मुखिया रहऽके बावजूद अगर अहाँ अपन पंचायत के लोकके नहि चिन्है छियै तऽ ई अहीँके दुर्भाग्य छी। की नाम छी अहाँके काकी? सौंदर्य। की दिक्कत छै? हमरा सबके तऽ मुखिया जी कुछ नहि देलथि हन, नहि घर यऽ, नहि द्वार यऽ, नहि कुछ बनेलथि हन, नहि बाथरूम यऽ, कुछ नहि, कोनो लाभ नहि। तऽ मतलब पछिला 5 सालमे किछो नहि अहाँ सबके लाभ भेटलै? लाइट लागल यऽ, किछु नहि। कोनो कहै छियै ने मुखिया जी? कहै छियै तऽ कहै छै भऽ जायत भऽ जायत। एकटा अथी वाला यऽ घरखसी वाला कहियो सेहो नहि देलथि हन। कतेक कतेक दिनसँ जाइ छियनि कहऽ लेल? 2 साल भऽ गेल दैया। 2 साल। कहै की छथिन? कहै छथिन जे भऽ जायत भऽ जायत, लेकिन किछु नहि लाभ देलथि हन। लाभ नहि भेटलै? किछु नहि। तऽ पछिला 5 सालमे एकोटा काज नहि गिना सकै छी? एगो हैया अथी वाला कहै छै बिजली लगबै छै, सेहो किछु नहि देलक हन हमरा सबके लाभ। कोनो काज नहि? कोनो काज। अहाँके की नाम छै? हमर सोन देवी। की दिक्कत अछि अहाँके? हमरा सबके तऽ कुछ नहि, एकटा साउस विधवा यऽ तकरा तऽ एकटा पीरा कार्ड देबे नहि केने यऽ। हैं, हमरा सबके कुछ नहि देने यऽ। जाकऽ कहै छियनि मुखिया कहै जी? छियै तऽ कहै छथिन अहाँ सबके तऽ कमाइ यऽ, घरवला बेटा कमाइ छै आ अहाँ सब अपन बूढ़ीके पैतवाल करियौ। तऽ मुखिया बनिके हुनका की हेतै? तऽ पछिला 5 सालमे काकी एको बेर एलथि है कि नहि टोल पर? अबै छै तऽ भोटक बेर होइ छै तब अबै छथिन। जेना भोट छै तखन घरहरि करै छथिन आ जब भऽ जेतै हुनकर काम अपन बस बस भोटे कालमे। हँ। की की कहै छलियै? कहलहुँ साइन करबै लए कोनो कागज पर 10 दिन जाइ छै तऽ 1 दिन मिलै छै, तैयो नहि करै छै। तऽ मुखिया जी मतलब पछिला 5 सालमे कोनो काज नहि केलथि? किछु नहि केलक, कुछ नहि। अहाँके कोनो घर तर लए पाइ नहि भेटलै? कुछो नहि, कुछो नहि। खानो नहि बनेने? कुछो नहि। मने 5 सालमे एकोटा काज नहि गिना सकै छी? कुछ नहि केने छथिन। अहाँके की नाम छै? पार्वती देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल? कुछो नहि भेल, नहि घर देलक, नहि इंदिरा आवास देलक, नहि घर खसी देलक, राशन नहि दैया हमरा सबके, बाथरूम शौचालय। राशन कार्ड नहि छै? राशन कार्ड यऽ मगर दै नहि यऽ, कहै छै अहाँ सबके नामे नहि यऽ। जब नाम हम सब अप्लाई केने छी तैयो हमरा आरके नाम नहि, राशन कोटा पर जाइ छी तऽ तबो नहि दैया, कहै छै अहाँ सबके नाम नहि, हम नहि देब। आ जहाँ तक कि नाम सबके जुड़ल छै। मतलब पछिला 5 साल में मुखिया जी के एकोटा काज नहीं गिना? नहीं, एकोटा कोनो काज नहीं केलक। जब भैया भोटक बेर में आयल तऽ 10 बेर के आदम दुआरि पर एखन आबै छथि भोट। हाँ, अखनी औते बस भऽ गेलै। कहबै कि हमरा आरके काम नहि भेल या तऽ कहतै कि से हाँ भऽ जायत काम। आब जीतथिन तहन कऽ देता। भऽ जेता। देख सकै छी अपने सब लगभग हर पंचायत के इएह स्थिति छै। नया किछु तऽ नहि सुनि रहल छी जे पछिला जे 5 साल के कार्यकाल रहनि या 10 साल के जनप्रतिनिधि सब एक बेर जनता के बीच नहि आबै छथि और ताहिके बाद जखन वोटक समय होइ छै तखन ओसब जनता के जरूर चिन्ह लै छथिन जे कोन टोलमे कतऽ के लोक छै और कतऽ हमरा जेबाके पर्ची बाँटल है। अहाँके की नाम छै काकी? बुच्ची दाइ देवी। की सब भेटलै पछिला 5 साल में? कुछ नहीं भेटल, ना इंदिरा आवास भेटल ना बाथरूम भेटल। तो मुखिया जी के जाकर कहै छियनि? ना हमरा बूढ़ा छथिन, काम करे वाला नहीं छथिन, ना हुनका राशन दै छनि ना हुनका बूढ़ा पेंशन दै छनि। के राशन कार्ड नहीं छै? छै, बंद भऽ गेल, कहै छै ऊपरे से बंद हो गया है। हम क्या करें, मुखिया लग जाइ छनि तऽ अप्लाई करू फल्लाँ करू चिल्लाँ। तऽ जाइ छियै मुखिया जी के कहऽ लए, दिक्कत छै तऽ? हम मुखिया जी के कहै छियै, मुखिया जी कहै छै ब्लॉक पर जाउ, अथी अप्लाई करू। ब्लॉक पर जाउ। तऽ ब्लॉक पर की दिक्कत होइ छै राशन कार्ड बनऽमे? आब ओतऽ अप्लाई करै छथिन नहि करै छथिन, आब तऽ ओ सब बैसल रहै छथिन, की करै छथिन नहि छथिन। अहाँके की नाम छै बाबा? मुकेशर सराय। वृद्धा पेंशन भेटै छै? नहि, हमर वृद्धा पेंशन नहि भेटैया। नहि भेटै छै? नहि। किया, की दिक्कत छै? फॉर्म ताम नहि भरने छै? नहि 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 भरने छी। अच्छा, और मुखिया जी द्वारा की सब काज भेलै? हमरा नहि बिजली लागल अछि, नहि बाथरूम भेटल अछि, आ नहि इंदिरा आवास, आ कोइ चीज नहि, हमरा ओकर लाभे नहि अछि। मतलब पछिला 5 साल में मुखिया जी के एकोटा काज गिना सकै छी? हम अपन खुद अपन हम देखा सकै छी, स्पॉट पर इंक्वायरी करा सकै छी। हम अपन घर, अपन घरमे हमर लाइनो देख लिअ, चेक कए कऽ कोनो लाइन हइ सेहो चेक कए लग सकै छी। ओहि सङ्गे सङ्ग सब कुछ देख सकै छी, नल जल सब कुछ देख सकै छी हम स्पॉट पर। मनरेगा वाला में मजदूरी सब भेटलै कि नहि पछिला 5 साल में? नहि, आइ तक नहि, कहियो नहि, 5 टका नहि, 5 टका नहि। जॉब कार्ड बनल छै? हाँ, कहाँ दन एगो देने रहै अथी कार्ड, अथी वाला कागजके, आइसँ 5 साल पहिले देने रहै। लेबर कार्ड। हाँ, तऽ ओहिमे पाइ नहि भेटल, नहि एको टका नहि, एको टका नहि। अहाँके की नाम छै भैया? हमर नाम देवेंद्र कुमार। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? 5 सालमे जते संतोषप्रद काज नहि भेलै, जते होइके चाही कुछ कुछ भेलै हँ, बस जेना कुछ कुछ मनरेगा वाला काज सब नाम खाली दऽ देलखिन हन, लेकिन काज कुछ नहि भेलै। की काज भेलै मनरेगा वाला? मनरेगामे जेना कोनो रास्ताके, जेना एहिठामसँ कुछ बनल छलै आगू रोड रास्ता एतऽ तक बनल छलै, ओहिसँ कनि आगू बनेलखिन बस, आओर बीचमे छोड़ि देलखिन हन। जे ओ तऽ कहलखिन जे आब अगिला अगिला जे योजना हेतै ताहिमे हेतै। 5 सालमे हुनका दोबारा योजना नहि एलै। ओ पहिलुके सालमे जे काज केलखिन बस, लाइट सब कुछो नहि। जब हुनका जाकऽ कहै छियै कि सर लाइट नहि छै एना एना, कहै छै कि जे फंडे नहि एलै हँ, फंड नहि एलै हँ। जबकि की सब जे कहलथि है ताहि अनुसार पछिला 5 साल में एको दिन नहि ले। और साफ सफाइ, हाँ 60 लाख हमसब जे अहाँके हम नेहरू युवा केन्द्रसँ काज करै छी, पिछला अप्रैलसँ ज्वाइन केलहुँ, तब हमरा ब्लॉक जाय आबैके काज ताज भेटैए कनी काल। तऽ ओतऽ जब हमसब बैसै छी तऽ देखै छियै कि हमसब जे देखलियै तऽ मधेपुर ब्लॉकसँ सबसँ बेसी फंड जे छै प्रसादे पंचायतके वापस गेलै। हाँ, ओतऽ जे हमरा लागल जे एवरेज 60 लाख रुपैआ प्रसाद पंचायतके वापस चलि गेलै। मतलब मुखिया जी कुछ नहीं केलखिन। हाँ, सरकार तरफसँ 60 लाख रुपया एलै, लेकिन एतऽ काज नहि केलखिन, ताहिसँ ओ वापस चलि गेलै। सब तऽ युवा छियै तऽ एहि सबके शिकायत करै छियै कतौ ब्लॉके पर करबाक छै या रिटर्नमे देबाक? हमरा सबके मीटिंग होइ छै जिलामे, जिलामे डीएम साहब कहै छथिन, ओ कहै छथिन जे हो जाएगा। ओतऽसँ अबै छियै बी डी ओ मैडमके, हुनका कहै छियै तऽ ओ कहै छथिन, हुनका तऽ भेंटे दर्शन नहि दै छथिन। हमरा सबके 7 महीना भेलन ज्वाइन केला, 7 महीनामे एक दिन नहि दर्शन देला। फोन पर कहै छियै तऽ कहै छै ठीक है, जब काम होगा तो हम आपको कह देंगे। एहि बीचमे अहाँके बतबै छी, हमसब स्वच्छता पखवाड़ा 1 महीनाके छलै, ओहिमे केलहुँ। हुनका 7 दिन इन्फॉर्म केलियै। ब्लॉक पर हमसब स्वच्छता कार्यक्रम केलहुँ, बी डी ओ मैडमके फोन केलियै, फोन नहि उठेलखिन। हुनका केबिनमे जाकऽ खोललियै, अथी आवाज देलियै, तब नहि रिस्पॉन्स, कोनो रिस्पॉन्स नहि। तऽ कहबै कि मुखिया जीके की दिक्कत, कहबै कहबै तऽ ऊपर लए कऽ ऊपर तक सब चोरे छै, सबके मिली भगत छै। ओ कहै छै हुनका, ओ कहै छै हुनका। अहाँके की नाम छै बाबा? हमर नाम भेलै पंडित राजनारायण झा। हम अहाँके प्रसाद पंचायतसँ स्वच्छ भारतके अध्यक्ष छलियै। 2014मे हम एहि प्रसादके स्वच्छ भारतके तरफसँ मुक्त केलियनि। स्वच्छ भारतके अध्यक्ष छलियै अहाँ प्रसाद पंचायतसँ, तऽ प्रसाद पंचायतमे एना किया छै जे तैयो महिलाके एखनो बाध बोनमे जाय पड़ै छनि नित्य कर्म करऽ लेल? से जाय पड़ै छनि एहि दुआरे जे एहिठुमका जे कार्यकर्ता सरकार तऽ योजना देलखिन, मानि लिअ शौचालयवला, शौचालयमे जे सक्षम छलथि जे सब हुनका सबके तऽ ओ बना लेलखिन। बहुत एहि टोल पर तऽ केओ नहि कहि रहल छथि जे आइ बनेने छथिन। एहिठुमका जे मुखिया जे बनलखिन तकरा बाद जे बनलखिन, जे जाहिमे काज चललै ई लालके रिजिनमे जहन ई स्वच्छतावला चलऽ लगलै, लाल मुखिया एखन भविष्यमे जे छथि छलथि एखन तक, हिनकामे किछु वार्डमे बनि गेलै आ किछु वार्डमे देखबे नहि केलखिन। ई कहलखिन सीधा जे हमरा जे वोट नहि देलक ओ तऽ हमर, ओकरा तऽ हम बादमे ने देखबै, पहिने हम अपना वोटरके देखबै। तऽ एहि ढंगके एहन बात होइ छै। मुखिया तऽ पूरा पंचायत के छै हुनका, आ ओ केना बुझलखिन जे हुनका वोट के देलकै ना के नहि। हिसाबसँ जे छै से एहिठाम काज किछु रुकलै, लेकिन शायद आब अबैवला जे ई हमर समय छै एहिठाम की कहब, जले नलमे जे लुटलकैए पैसा से एहिठाम यदि अहाँ इंक्वायरी करियौ एखन जाके जल नलवलाके तऽ एकोटाके जमानत नहि हेतै। एहि हिसाबसँ एहिठाम लूट भेलैए, लेकिन विरोधी एकोटा नहि छै एहिठाम, ककरो केओ विरोध नहि करै छै। सामने की जे ई हमरा अधिकार, तऽ विरोधी जहन रहै तहन ने। हमसब मानि लिअ आध्यात्मिक आदमी छियै, हमसब पूजा पाठवला लोक छियै, तऽ हमरा सबके समय नहि छै जे हमसब जाकऽ ककरो अथी करबै। तहन तऽ जे युवक छै जे मानि लिअ जे अथी करैवला छै ओ सब जे छै से एहिठाम आब हमरा सब दिल्लीमे तऽ तुरन्त आन्दोलन भऽ जाइ छै। हम दिल्ली कनार प्लेस अहाँके बिरला मन्दिर सब व्यायाम करै छी। हम अहाँके 90मे प्रवेश केलहुँ। आओर अहाँके पंचायतमे की सब काज भेलै? हमरा पंचायतमे एखन तऽ बहुत काज मानि लिअ वएह भेलै, नाम भेलै, काज आधा भेलै, आधा रुकले छै। मनरेगाके नाम परमे लुटले गेलै सबटा। हाँ ठीक छै ने। सहयोगीके कहबनि कि कनि कैमरा पैन कऽ कऽ पोल दिस सेहो देखा देता जे जे जनता एतुका कहि रहल छथि प्रसाद पंचायतके, आओर ई प्रसाद गाँव छियै, वार्ड नंबर 9 छै। एतुका लोक कहि रहल छथि जे पोल पर लाइट नहि छै, आओर एहि कैमरामे अहाँ सबके देखा रहल है जे एकोटा पोल पर लाइट नहि छै। तऽ अन्हरिया रातिमे केहन तरहक अन्हार रहैत हेतै एकर अन्दाजा जे छै से अहाँ सबके अहाँ सब सोचि सकै छियै। हम कहबनि सहयोगीके कनि घरो दिस देखा देता जे प्रधानमंत्री द्वारा जे योजना बनायल गेल छै, प्रधानमंत्री आवास योजनामे जे तबकाके लोक सबके भेटबाक चाहियनि तिनका सबके कतेक घर भेट रहल छनि से अहाँ सबके सामने अछि। लगभग ई कोनो एकेटा प्रसाद पंचायतके बात नहि छै, अमूमन हर पंचायतमे इएह स्थिति छै। जिनका भेटबाक चाहियनि तिनका तक घर या कोनो भी योजना, शौचालय छै तऽ महिला सब एखनो रोड पर जाय ला मजबूर छथि, कोनो भी योजना काज नहि कऽ रहल अछि। सहयोगीके कहबनि नल जलके स्थिति सेहो कनि देखा देता। मुख्यमंत्रीके 7 निश्चय योजनामे सँ एकटा योजना छनि सबसँ जे हर घर नल का जल पहुँचतै। आओर कोन तरहक काज भेल छै हर पंचायतमे लगभग देखै छियै हमसब, कतहु पाइपे आधा छूटल छै तऽ कतहु कहुना नल ठाढ़ छै। ई देखियौ नलमे केहन तरहक नल लागै छै, ई प्लास्टिकके छै की बुझाइ? हाँ ई प्लास्टिक वाला देखियौ जे कि एहिमे लगेबाक चाही ई पीतल वाला। और जनता कहिए रहल छथि जे आइ तक कहियो पानि नहि लिया, लेकिन ई देखियौ कि एतबी दूरमे 3टा नल जरूर लागल छै। और ई हर जगहके इएह स्थिति छै, नल 2-4 टा लगा देने छथिन लाइनसँ, और नल अहाँके बहुत रास देखऽ लए भेटत लेकिन ओहिमे जल नहि भेटत कोनो भी पंचायतमे नहि, कोनो गाँवमे नहि। गोटैक आधे 1-2 टा पंचायत एहन अछि जतऽ हमरा सबके नल जलके स्थिति जे छै से सुचारू रूपसँ चलैत देखायल, बाकी हर पंचायतके इएह हाल छै। पता नहि कोन तरहक योजना छलनि मुख्यमंत्रीके और जनप्रतिनिधि सब कतेक काज एहिमे केलथि है। लगातार हर पंचायत जा रहल छी और चलू फेर कोनो नव पंचायत चलै छी, नव जनता संग अहाँ सबके सोझा आयब हुनका सबके दिक्कत लऽ कऽ। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, मधेपुर, मधुबनी।